जितिया पाबनि बड़ भारी, जितिया पाबनि बड़ भारी, जितिया पाबनि बड़ भारी, जितिया पाबनि बड़ भारी। अरे धिया पुता के ठोइक सुतेलहुँ, धिया पुता के ठोइक सुतेलहुँ, अपने खेलहुँ भरि थारी। जितिया पाबनि बड़ भारी, जितिया पाबनि बड़ भारी। राम जी के इच्छा से अहाँ के कान में का झुमका खरीदे देलहुँ, पैर में का पायल बनाइए देलहुँ। अब एगो होसली रह गेल छलै नहीं, होसलियो के ऑर्डर दैये देलिए की होसली बन के एतै अहाँ पेर लेब झट सिंह की। तऽ गहना बनै छै पेरी ला ना कि कथी ला रखै ला? हाँ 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 चलू, और कोनो चीज के कमी के तैया काल्हि जितिया छै, आइ हम नहा कऽ खायब। आइ से झिमनी के पात ला कतऽ कतऽ ने बौएली यऽ बुझ, आइ नहा कऽ खेबै। लेकिन मरुआ माछ हमरा अखन तक नहि भेल। आइ नहि मरुआ के आटा आ नहि माछ के व्यवस्था। पहिले तऽ मरुआ के आटा अनेरो घर में रहै छलै, अनेरो रहै छलै। कहिया कि पहिले बुढ़बा मरुआ करै छलै गे, पहिले मरुआ करै छलै बुढ़बा, तऽ अपना घर में एतेक एतेक आटा रहै छलै। आब तऽ मरुआ आटा ला बौआइ पड़त। आटा तऽ आटा, सबसे जरूरी छै माछ बुझ।